खटिया के तोरी सैया गेलै परदेसबा, खटिया के तोरी सैया गेलै परदेसबा, दियादनी कोना रहबै रतिया बितेबै, दियादनी कोना रहबै रतिया बितेबै, दियादनी कोना रहबै रतिया बितेबै। बथुआ के साग में मर्दा के बनेबै झोर, हरे बथुआ के साग में मर्दा के बनेबै झोर, गरम गरम खेबै दियादनी काल्हे भोरे भोर, हरे गरम गरम खेबै दियादनी काल्हे भोरे भोर। बुझियो बुझियो आइए हाँ ना, बथुआ के साग बना के खेबै तऽ काल्हि अहाँ खेबै? आइ तो एक लऽ जाइ छियै आ राति भरि एकरा ओस में छोड़ि देबै छप्पर पर धऽ कऽ। हाँ। आ काल्हे भोरे भोर बनेबै बथुआ के साग के मरझोर आ लबका चाउर के भात, कते नीक लगतै, ऊपर से चारि गो मिरचाई तैर देबै। सही बात, अखन जे छै बथुआ के सागे भात खाय में बड मजा आबैत रहै छै। हाँ, बथुआ के साग, खेसारी के साग, सब कुछ के सागे साग ना। एगो बात बुझै हाँ। छै, हमरा तरकारी से नीक अखन जे छै हमरा ई साग हमरा सब दिन दिअ तऽ हम सब दिन खायब। सही बात, आ साग तऽ समय पर नहीं मिलै छै, साग सब्जी हर उ सब्जी सब तऽ आलू प्याज हर दिन मिलते रहे, खाते रहे लोग। आ अखन साग जे तऽ छै समय पर मिलै छै तऽ दिल खोल कऽ खेलो, मन भरि कऽ खेलो। कहली छोटकी आँय। जल्दी जल्दी तोड़ि लिअ, नहि तऽ गहूँम वाला कहीं आयत तऽ एहन नहि हुए कि एक दिन एली तऽ खेंघारि देलक एकटा बुढ़बा। अच्छा, पता नहि केकर छै। गहूँम वाला जे एतै ने तऽ दियादनी से बियाह करवा देबै। बुझियौ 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 बुझियौ। ओ नहि तऽ भैया तऽ बाहरे छथिन ने। दूर जाउ। आँय? कि बुढ़बा से हमरा बियाह करवा, बूढ़ सूढ़ हेतै कि आब जवान हेतै, के देखलक हन? गे दैया गे दैया, तऽ की भेलै, जब तक भैया नहि रहथिन तब तक बुढ़बा सम्हारि लेथिन। अहाँ जे छी ने छोटकी, अहाँके रहैया घर पर ने तऽ अहाँके बड्ड फुराइत रहैया। तऽ केना नहि राखू टांग घर खींचैत पर, एहन रहै छी। ठंडी में अकेले ठुठरू? आँय, कि ठंडी में स्या के साथ रहब गरमा कऽ? बुझियौ, ठीक छै, अहें गरमायल रहू, हम जे छै अकेले ठीक ठीके छै। अच्छा, अहाँ अकेले ठीक छी? आँय, फोने पर गरमाबैत होता बड़, लेकिन अहाँ जे छै हमरा टांग खींचैत रहै छी छोटकी। लेकिन ई एकटा बात छै। आँय? कहै छै मजाके वाला सन मजाक, दुनू दियादनी की बहिन जकाँ जे छै दुख सुख बतियाइ छी, हँसियो मजाक करैत रहै छी। एनाहिते में दिन कटि जाइ है, नीक लगैत रहै ने? आँय? सही बात। केहन समय भऽ गेल हन, छौड़ी आ मौगी सब कते बढ़िया भऽ गेल हन से नहि कहे, आ से बे उनके गहूम सबमे पैस के आ से धांगि दैया तोड़ि ले साग सब, आ उनटे बे के उएह जाके केस फंसबै के चक्कर में हमरा बे के केस करे ला चलि जाइया। आँय, ओ हेबाक चाही, आ से बे के बढ़िया भऽ गेलै हन। आँय, आ जाइ छियै आ पकड़ा गेलै नहि टांग हाथ के तोड़ि देलहुँ तऽ फेन कथी लए ई जते बुझि रहल यऽ तते ई हम छोड़ि देबै। हम ओकरे दुआरे भाई के गहूम बाउग केने छी आ धान एहि दुआरे। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हन मौगी सबके आ छौरी मौगी सबके बढ़िया। खटिया के तोरी सैया गेलै परदेसबा, खटिया के तोरी सैया गेलै परदेसबा, दियादनी कोना रहबै रतिया बितेबै, दियादनी कोना रहबै रतिया बितेबै, दियादनी कोना रहबै रतिया बितेबै। ये दियादनी कहू केहन गेदाइ, दिल बनलै? गेदाइ। ए देखाबै छी अहाँके, ए ए देखाबै छी। गदिया गदिया बड़ सुंदर है ये, गे my गे। आइए खलकड़ी बड़ सुंदर नाचे आवे, बौआ जे देख। अरे आही ना, हम तो मटकोर में तो हिला दे छलिए। हाँ। ये दियादनी अब डांस हम छोड़ू लीला, हम 2-3 गो बनाई लेलिए, 2-3 दिन के एगो कोटा। बात छै, डांस बड़ नीक आबैया ये। 2-3 दिन के कोटा भ गेलै, आब 2-2 मुट्ठी बथुआ और तोड़ लै छी, चलै छी मोबाइल ना? राखि लै छी, हाँ। चलो गे माय गे। लेकिन ई एकटा बात छै, दुनू दियादनी जे आबै छी तऽ चरम पर मस्ती मजाक करै छी। अरे बाते अलग छै, तू बाते अलग छै, कते नीक लगैत रहै। सही बात, घर पर मोन नहि करैत रहै। ए, गै बेटवा, दाही सब गै। गै बेटवा, खाउ बुढ़बा, गै। बुढ़बा, भग, भग, ए, बुढ़बा, गै म्या, गै। ए, बेटवा, ई बुढ़बा दाही। कहाँ से आबि गेलै? ए, दियादनी। बेटवा, ये, दाही सब ये, गै। भागू ना जल्दी, भागू ना। भाग, गे, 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 गे। आई, ये दियादनी, भाग। दियादनी, ये। क्या गहूम में हुलल छलै गे? हाय, ये कोना अहाँ बाजि सकै छी? छोड़ देथिन ना, छोड़ देथिन। किया छोड़ि देबै? अरे आब नहि एबै। अहाँके बाप के छलै? ए, तो देखी, हाय। ई बुढ़बा के ना पकड़ लेलक। किया ने पकड़ब? अरे गट्टा छोड़त ना। किया शर्ट पर छोड़ब? हमरा से के जतब छोड़ब। स्या? हाँ। हम? ए बुढ़बा के स्या कहबा? गे दस मियाँ गे। अहाँ कहबै गे, 10 कट्ठा में बथुआ बाउग करवा देब। गे दैया गे। तोड़े तो हम बज्जर खसो नहीं तो तोड़ देब हाथ से कह दै छी। हाथ टूट जाता टूट जेतै टूट जेतै पुताव के मार के कहै छथिन से कहला हिनका लाज शरम नहि होइ छनि से आँय? गट्टा छो गट्टा छोड़ो छोड़बै नहीं जब तक हमरा से कोते नहीं तब तक हम नहीं सोचबै अरे से कह दै छी एक मुट्ठी बथुआ ला हम स्या के दर्जा दिए एकरा तोहरा ला बाऊ के न छी गहूम सब बर्बाद कर ला अरे आब नहीं हाँ। अपन एक के मुट्ठी हम सब शौक से आयल छलियन तोड़े ला। एक मुट्ठी तोड़ियो एक खोइछा तोड़ियो अरे रिश्ता में ससुर लखिन आ केना पुतहु के हाथ पकड़ शरम ना होइ छनि हमरा कतेक शराब आतिए अरे छोड़ अहाँके शराब न हुआ से हमरा गहूम न हुई गेलू जेल कहने ई बुढ़वा तऽ छोड़े नै छै बुझियौ तऽ मुँह ने कान छै कहै छै से अहाँके कहला कुछ करू ना नहीं कहबै से अरे हाथ मोचरा जेतै छोड़ टूट जेतै टूट जेतै अगर टूटते तो प्लास्टर करवाओ पड़ते पहले सब कह चीज छियै करा देब अहाँके इलाज तक करब। अरे आब हम सब नहीं आब नहीं अबै नहीं। कान पकड़े छी नहीं अबै हिनका कान पकड़ किछो जब तक से कहबै नहीं तब तक अहाँके हम छोड़ब नहीं करबै बजर खसुआ बुढ़वा बुझाइ छै बड़ा हट्ठा छै नहि छोड़ै छै हाथ झिझोरू न अरे नहीं छोड़ू ना सीधा हम मारे दो पाती पाती दाई बुझा पर अखन तक पकड़ नहीं है छी आगे से की की बुझा छी बाप रे सब दशा हम को देब सब बुझ लियो गोर लगे छै हाथ छोड़ दो ना अरे बेहया आगे कोहे में की लाग जा कोहे देखथुन देखथुन साग के सीजन छै अगर एक मुट्ठी बथुआ तोड़ लेली हिनकर खेती में त की भऽ गेलै घटि की भऽ गेलै बहुते चीज भऽ गेलै ए देखियौ गाँव घर के लोग जे देखते आ कहते जे दुनू मौगी गेल छलै साग तोड़े आ बुढ़वा पकड़ि के आइ दशा केने छथिन बाप रे बाप अहाँके बड लाज होइया हमर बर्बाद होइ छै तऽ हमरा नहि होइ छै। अरे आब नहीं अब नहि करू से से कहि कहला की करबै कहि दियौ कहि दियौ ने साग खातिर से कहैया छोड़ै छै से। सुनते थोड़े गाँव घर के लोग कथा थोड़े छै कहि दियौ ने, कहि दियौ से बात तऽ सही है अपने दुनू का खाली बुझबै अहाँ नहि केकरो कहब अच्छा त त त से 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 कहि पड़तै हँ कुहा पर तब हम छोड़ब हमर श्या जी हमर राजा जी I love you टूटू थू छी बाय बाय दैया गे दैया I love you टूटू मां गई दियादनी ये केहन गठर बुढ़वा छलैया श्या दाँत नहि पोना कहै छै श्या कह दे बुझियौ तऽ बुढ़ारी में घिढारिये नहि बुढ़वा करै छै ये कहू तऽ बाल बाल बचली बाल बाल बचली ई बुढ़वा के सिया कह कह गे दैया गे दैया हे आब नहीं एहन काम कर नहीं आबे केकरो खेती में साग तोड़ेला हमर सिया जब बुझ जात कि बुढ़वा के सिया कहले त उ अपन मा उ अपन नाम के सिंदूर हमरा मांग से धो देत धो नहीं देत बुझते हम नहीं कहबै पता है ना अपना दुनू के बात ओ बुढ़वा वाला पेटे में रहते हाँ लेकिन तैयो दोसर के खेती में साग तोरा आयब तो एहने बेइज्जती होत ताहि दुआरे मुँह के सैते के राखू अगर बड्ड साग खाय के मन होते तो जाके पेठिया पर से खरीद लेबै कि हाँ भागू जल्दी आब।